Happy birthday to you, happy birthday to you. अंतमे माछके मूड़ा आ पुच्छी फ्राइ भऽ रहल छै। बाँकी हैया रखा गेलैए फ्राइ भऽ कऽ। खाउ ने, दैया राखू ने चुपचाप, जे भेटैया से राखू। ओ तऽ ठीक छै। ई फूल जे अहाँ अनलहुँ हेँ तीनटा। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ छै 15 मई। 15 मईके हमर जन्मदिन अइ। तऽ सबसँ पहिले अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब एते सपोर्ट कऽ कऽ प्यार दुलार आशीर्वादसँ हमरा एतऽ तक पहुँचेलहुँ हेँ आओर एखन अहाँ सब बहुत आगू तक लऽ जायब से हमरा बुझल अइ। तऽ जिनका किनको हमरा हमर जन्मदिनके बधाई देबैके हुए तऽ कमेंट बॉक्समे दऽ देब। हम सभक बधाईके स्वीकार करै छी आओर सबके पहिले धन्यवाद दै छी। तऽ हमर आइ फ्लाइट अइ, हमरा दिल्ली जायके अइ। तऽ माँ भोरे भोरे माछ बनबऽ लगलखिन हेँ। एखन 9 बाजि रहल छै। चलू देखबै छी। हमरा जायके अइ 11 बजे निकलि जेबै, लेकिन माँ भोरे माछ बनबऽ लगलै। देखियौ, भोरे भोर माछ बनबऽ लगलै। जन्मदिन के शुभ अवसर पर माछे पर कारोबार छै सबटा। आ ई छै अंडा के पकौड़ी, बड़का माछ छलैया। देखियौ, माछक अंडा के पकौड़ी बर्थडे के दिन बनऽ लागल, जन्मदिन के दिन। गुथै छी। देखियौ, देखलियै, माछ ये राखल है। हैया देखियौ, पकौड़ी तराय लागल है। हमर माँके 9 बजे चालू भऽ गेलै काज। हे, एते सवेरे किया बनबऽ लगलियै? जाके जाके तऽ छैहे। देखियौ, कते दिन लए जाइ छी माँ? 2 दिन कि 4 दिन से नहि बुझल। नहि बुझल अइ? 2 दिन लए। देखियौ, माछ खेलाके माछके अंडाके तरुआ पकौड़ी बनि कऽ रखा गेलै। आ माछके बारी छै। देखियौ, नैनी छै, रहु नहि छै, नैनी छै। भोरे भोरे माछ बननाइ चालू। नैनीके मूड़ा एतेटा छै तऽ अहाँ गेस करू कए किलोके हेतै। बनाउ ने, करू अपन काज। पकौड़ी राखल छै, पकौड़ी। माछक अंडाके पकौड़ी गजब होइ छै, नीक लागैए। अंतमे माछके मूड़ा आ पुच्छी फ्राइ भऽ रहल छै। बाँकी हैया रखा गेलैए फ्राइ भऽ कऽ। देख सकै छियै। आब अहाँके मसाला भूजैके प्रक्रिया शुरू भऽ गेलै। माछ होइए, मसाला होइए, एहीके रहै छै सभटा खेल भेल कारबार माछेपर। माछ बनि कऽ तैयार। देखियौ, बस दूटा पीस एक बस भऽ गेलै, भऽ गेलै। जोड़ नहि ने? नहि, झोर कनि दऽ दियौ बस। कनि आओर दऽ दियौ? नहि। माछ अहाँके बनलैए कम एहि दुआरे खेलियै कियाकि केक तेक जे खेलियै ने, खीर तीर मिठाइ तिठाइ, पेट भरि गेलै। आब धऽ दै छियै। खूब बढ़िआँ। हैया देखियौ, बिना बतेने भाईजी सब सरप्राइज लऽ कऽ आबि गेला कतहुसँ कतहु। मुँह किया देखलियै ना? सरप्राइज लऽ हैया झोरा झपटामे लऽ कऽ एला है सामान सब। पाइ लोकके काटऽ लगै छै तऽ अहिना लोक पाइ बुड़बै छै। हम सोचने रही केक तेक नहि काटब, भाईजी सब लऽ कऽ हैया सब आबि गेला है। आ मोटरसाइकिलेसँ आबि पहुँच गेलै ने भाईजी? देखै छियै आइ काला घोड़ा हमर नाम सब प्रचलन मे चलि रहल है हमारे। यहाँ देखियौ, की ठीक छै ने? किछु नहि बाजै छै डरसँ जे रोस्ट भऽ जाय। नेने तऽ एला है ई सब केक, लेकिन हमरा हलुए नीक लगै छलै पहिले। नहि, सुज्जीके हलुआ प्लेटमे सुता दे आ काटि दे। आइयो एकटा गिलास अहाँके अथीवला नहि हो, सबटा उएह वला। हँ, उएह वला। आ भरियो रहल छै सेहो लगैया ओहने जे बिहारमे बन्द छै आ चोरा कऽ बिकाइ छै। चोरा कऽ बिकाइ छै, घरे घरे पहुँचै छै। होम डिलीवरी। देखियौ किया अहाँके के टेंशन भऽ रहल है? करू ने। माछ के अंडा के पकौड़ी। अहाँ शाकाहारी ने छियै? एहिमे एकेटा हुए शाकाहारी है। मतलब हम शाकाहारी छियै कि मांसाहारी छियै, एखन तक कंफर्म नहि। नहि, ओते प्रेम से नहि ने खेलियै एखन तक अपना सब। 2-3 किलो खेबै जहिया बैस कऽ, तहिया हेतै। कोनो बरियाती संग लागल, बरियाती एक बेर गेल रही 4 साल पहिले, अखन नहि हाथ लागल। अपना सबके प्रेमानंद महाराज के फॉलो करे वाला एकटा हिया, इएह टा है शाकाहारी आदमी। पकड़। ऐसे करबै? एहि से काटि देबै। काटे के देखियौ, देखियौ, धसा देबै। Happy birthday to you. Happy birthday to you. मेरा प्रणाम। बच्चा रहे। तू नहीं खेली? पूजा नहीं, पूजा नहीं करे, पूजा नहीं करे, पूजा नहीं करे ना। नहीं के बड़ मोन लगे सब एहि सबमे। देखियौ, फोन से केक कटे। मोटायल छै, तोरा कोन हेल्थ देखे के छै? हेल्थो देख कऽ लोक भड़कि जेतै ने यौ, दुनू तऽ रहबाक चाही। खा लो काकी। तपा। सब। ठीक देलकै। आरो लागत ओना वाटर प्रूफ। कोनो मौका हेतौ छलै तऽ की भेल अहाँके? बढ़िया से लगा। अरे, एना थोड़े होइ छै। एना थोड़े होइ छै बर्थडे। समोसा लगा। एना नहि होइ छै बर्थडे आइ। हमरा नहि, हम हम तोरा देखबाक छौ। पहिले ओ भऽ गेलै, ओ खराब भऽ गेल, दोसर स्टिकर लगवा दे। कैसे की? अब कथी बा? आब भऽ गेलै। अहाँ लऽ लिअ, नहि तऽ देख, देखैयौ तोरा दम। हँ, भऽ गेलै, भऽ गेलै। दम प्रदर्शन देखैयौ। मरीज भैया, हमरा घरे छोड़ देलहुँ। हम काला कुर्ता पहिने छी, हम खराब बीच में। कुर्ता धोआ जेतै। खराब नहि, हम किछु नहि पहिने, ई जे फाटलै तऽ। खुले दे तऽ नहि जाब घर। आ एकरा देखियौ ने की। हमरा तऽ कोनो, हम तऽ जाकऽ चेंज करू। देखियौ भैया, ई कोन हिसाबसँ केक लगेला है आशीष, तऽ लगै छै कादो लागल रहै। अरे, हमर जे लगल, देखियौ, बर्थडे एकर पूरा भिजल छी हम। चालि के एहने कुकुर सनके। मीट नहि खाइ छियै अहाँ? अहाँ मीट नहि खाइ छियै? मीट खाइ छियै, मगर एखन नहि खेबै। भात प्रसाद छै। भात दालि खा के एलियै। कनि खाइ छी। हँ, कनि कनि तोरे खा, पूरा नहि खइहक। क्या कहलक नहि खाइ छै? अरे, मारि कऽ चमड़ा खींच लेब हम। नहि खाउ ने, दैया राखू ने चुपचाप। जे भेटैया से राखू। हमरो देला है। गरमे छै, ठंडा रहबाक चाही, ठंडा रहबाक चाही, गरम नहि रहबाक चाही। देखियौ भैया, एम्हर तकियौ तऽ बौआ। जाहि टाइममे स्कूल जायके रहै, ताहि टाइममे बैग लऽ कऽ नहि गेलै, गाछीमे बौआइ छलै। एखन बैग लऽ कऽ एलै बर्थडे मनबै लए के। प्रणाम, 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 प्रणाम। चलो हो, दोसर केक के मुसी नंबर। करै। एकटा तऽ साफ नहि भेलैया जे घिनेले छै, दोसर चालू छै। Happy birthday to you, happy birthday to you. आब अथी चली, खाना खेली के माँ? हाँ, तऽ केक खा सकै छै। अरे, हाय बोल जोड़ी। हम मुँह में नहीं लगैया, हमने है फ्लाइट ला लेट हो तो नहीं मुँह में नहीं आब नहीं। ए, तेरे खेबो। ए, ओते नहि दियौ, दए। आओ अथियो फ्लाइट से वापसो करो। भऽ गेलै, दोसरका बर्थडे। हाँ, आब लेट भऽ रहल छै। आब लेट भऽ रहल छै। आब लेट भऽ, विलम्ब भऽ एकटा रहल पहिले कटेलै, एकटा।